छजता नहि छजतै ए बाप रे बाप खूब छजै नहि छै छै, हम नहि रामचरण भैया के रामचरण भैया ई आबऽ दिनक तू तोरा नहि मिल बेचा देलियो हम सब मिल तिल ई जमीन देखा तऽ हमर नाम देह नहि तोड़ जमने देबो तर देह तोड़ देबो मारैत मारैत अन सँ संठ बजबी ने द्वार पर तऽ देह तोड़ देबो जो अपन से आबै जतऽ छै ने अखनी आज तोरो देह तोड़े वाला छै ने तोरा मिल नहि बेचा देलियो तऽ हमर नाम नहि जनरेटर यक्षान कथी लए देखबै छी हमरा रे यक्षान कथी लए देखबै छी एना एना झाड़ै छी किए रे हवा लगै छै बाबरी आँखि में उंगली भरि देबो यक्षान देखेबी आँखि देखेबी रा आबै छै अखनी आदमी तोरा लए कऽ हम मोटा कथी फेकै छै मोटा ओतऽ रहतै आबऽ दे अखनी आदमी बुझि गेलै तोरा गर्मी चढ़ि गेल छौ जो गर्मी चढ़तै ने जो के पीसै छौ अच्छा देख जो तऽ के पीसै ओतऽ रह तोरा मिल बेचा देबो हम मिल ए आके ओ बने बैठो ओ मोटा अपने बैठो ओतऽ रह तऽ मोटा हमर तोरा मिल बेचा देबो हमर नाम जरनेटर छियै दिन दशा लागि गेल छौ रे दिन दशा हमरे उनटले दिन दशा लागि गेल छौ हँ दिन दशा लागि गेल छौ ले अले मोटा के दो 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 जो न जो न हमर मोटा ओतऽ रहतै तोरा मिल बेचा के रहबो ये ये एकरा भरि खरजितिया पाबनि आ केना छै भरि साल तोरा काल चढ़ि गेल छौ कपार पर अहाँ नहि ने बाजू किया नहि बाजू? मोटा अहाँके तऽ चौरो दैया आटो दैया फिर आ ओहि सबसँ नहि मुँह लगा भौजी चल चल ओतऽ बैठ अहाँ कहै छी अहाँके जवाब तऽ मिल नहि यऽ यऽ हँ ओना मन हेतै तऽ पीस तऽ राणा शासन जकाँ तोहर नहि पीस तऽ लोकके पिसतै अहाँके पिसतै हमर की छै हमर नहि पिसतै ओना मनके बात नहि मिल वला जे मन से तोरा जो ने बाजार में पिसाबिया सब बाबरी तऽ तोहर बाहर बाबरी में हवा लागै छै तऽ ना करबै बाबरी तऽ तोहर बाहर भाई तो जो तू झगड़ा लगा तोरा मिल बचा देबै जा अपन आब हमरा हाथ चल गेल तोरा मिल बचा बाप रे देबै हमरा तऽ बाप कथी ले ब्लड प्रेशर चढ़बै छी तू रे ऐ छोड़ दे जम गाना पसीना लगा गेलियै हम कथी ले तू अते हमरा चढ़बै छी ब्लड प्रेशर हँ रुक तू बाप रे बाप देखियो केहन पढ़ल लिखल छै कुछ संस्कार छै कि नहि छै छोड़ा तऽ साफे मुरुख जकाँ बात करै छै ए रामचरण भैगो हाँ। या त या त ई राम खेलन त सोझे एकदम से बुझाइ छै हम बड़का मिल वाला बड़का संपत्ति धन संपत्ति वाला भए गेलियै एकदम से कथी वाला राम खेलन रे हैया देखी कथी ले बवाली करती छोड़ा की? साँझ कर दिन नहीं बुझना चाहिए बाप रे बाप रे बाप एकरा देह में छै कुछो नहि देखै फानै छै कते ए मिल बचा देबो हम तोरा मिल बचा देबो बड़े पैसा लगा सुनो एका अगर बात पहले सुन ल अखनी से हम धुने घुस्सा चमेटा मोटा के 14 दे फेंक देल कहै छियै ना बात करै छियै ना कहै छियै मिल बचा देबो तोरे पैसा देना भैया पा है देखा सब देखो बाजी दल तार बा ओकरा छै पाँच और हमरा बाजी। छै। सुन ना तोहू सुन ना तोरा नहीं कहै एकरा पहले वजन दही नहीं सुन ना हमहूँ लाबै अखनी भैया सुन ना कहै छियौ देखी कहै छियौ मिल पर सब रंग के लोग आबै छै गरीबो आबै छै एकर धनिको बहुरिया आबै आबै छै एक दते चुनिया शब्द ने केहन के मुंह झापने ते भाईजी है 5 किलो सन खुदी छै चलि 20 गेल छै जौन मगर बहुरिया वही के छोड़ा कहै आ ई छोड़ा कहियो मिल बनाबै छलै एलै तऽ एक सन देखी ने पहिले पीस न दही की हेतै धिया पुता नहि गरमिया हेतै घर में भूख से लाइन नहि छै कहलियै जोरे लाइन एतै हम पीस के राखि देबो आब ना भैया सुनो हमर गप सुनो एक गोरा फेर एलै ने तऽ कहलकै कि नहि छै लाइन काल्हि हे आ चलि जो बेचारी चलि गेल हमहूँ एलियै तऽ कहै छै बाप रे नहि छै अखनी लाइन ताइन जो काल्हि खना अपन पीस के नहि हेतौ तऽ राखि देबो राति कऽ नहि तऽ काल्हि जाइए अपन ठीके छै हम कहलियै नहि छै लाइन ठीक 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 नहि छै लाइन तऽ आब की करबै जाइ छियै कन्हे दूर गेलियै तहिना से भौजी एलै ठीके छै मोटा लए गेलै तऽ कहै छै भौजी कुटा दिअ ने तऽ कहै छै भौजी नहि लाइन तऽ नहि छै लेकिन 2 मिनटमे लाइन जेतै बैठू कुटि देब आ नहि हेतै ने लाइन तऽ यहाँ टेकी चौरे जाए लेबै ने हम ओ कुटालो से दए देबै तऽ हम सुनलियै तऽ दौड़ कऽ गेलियै भैया गो गोर लागै छै गो धिया पुता भुखले छै हमरो जेन पिसा लेने छै तऽ कनि ओहिमे से काटि लिअ अपन तहिना होइ छै हाँ एक सेर आटे दे एकदम से मोटा तोटा धए के एकदम से फेकल लापर तापर झपर दिअ लगलै हेरो ई सरकारी अनाज गोदाम बुझि पड़ै छ नहि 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 कोनो कोनो एहन चीज होइ एकरा छै। खुदी मेर की छै हमर मालो नहि खाइ छै कहै छै- एकरा हम बदला केना के नहि, देबै बदला नहि आ से एकर बात गहूम लए गेल छै तऽ गहूम यदि पीसबै सुन ने, यदि गाम में मिल छै तऽ कोई भूखा रहि जाए तऽ ओकरा एक सेर दे दियो पड़तै तऽ फर्क नहि पड़ै छै मिले एहन चीज छै जे ओ ए 10 क्या वर्ष दिना एकरा भनसिया के सम्हारि देने छियै एक दिन के समाज बात के छै लेल तऽ खाली तू मौगिए सबके सम्हारै छी से नहि। जासूस मिल वाला भए गेल। नहि जासूस मिल वाला नहि हमरा के जे थुथुन छ तोर नीक अनाम देखिया आ जकर थुथुन नीक छै ओकरा बैठेना छै की ई कोनो बात भेलै ए हम आइ तोरा नहि चिन्है छियै हम हम नहि चिन्है छियै राम सोन भैया। मचल मले नरिया भादो में एले बढ़ तक देखै छै एकर बाप एहन बड़ बाप जलम नहि देखलियै। राम खेलन मिल वाला जासूस छेबे करे। पूरे जासूस। छोड़ दे ने, लेकिन तोरा लग गरीब आबो धनिक आबो कने नीक एहि आबो, सबके काम करै छी। सबके कए दे। तब यहू सबके विचार केना छै ने, मूड देख के बात केना छै। बाप रे पूरा अग्नि हलवा हरान नहीं रही। तो तू जे हलवा हरान रही तो टका न ले छी। हाँ। मंगनी नहीं ने कए दै छी ककरो। तऽ एकरो तऽ पैसे ने लेतियै। एकरा कहलियै काल्हि आबियै तऽ कोनो गारि तऽ नहि पढ़लियै। तो भए गेलो ने तऽ। यहाँ लगलै उकटा मानि ले, मिल हटा मिल देबो, ई कए देबो, नहीं तो ऊ कथी कए ले देबो। कए देबो ओकरो बात के हाँ जवाब ओ, बेचा देबो। ई आँखि देखबै छलै केस। ऊ तो ओकर पुरना स्टाइल छै छोड़ा धिये पुता। हवा लागै छै बाबरी में तऽ। हाँ देखै छियै ने केस कते शैम्पू से धोना छै ताहि केस में दुआरे तऽ जट पकड़ि लेने छौ रे। हे, एकर बाबुए के होशियार- रस्सा बान्हि देने छौ, होशियार छौ हाथ। हवा लागि जाइ छै तऽ बुढ़िया छै बाबरी। हाँ ई ललकू छियै मुसहरी के कारी खट खट छै आ आ ललकू। छोड़ू ने वएह वएह लागे भगवत रे। की तऽ एना नहि बाजल आ गोरका आदमी सबके मिल में बैठेते। अरे ओकर मैटर छै। जासूस तोरा मिल बचा देबो हम। देखी सनगो जोका फूलै छौ, एकरा नहि रहऽ देबो, एकरा पीस पटा दे दे। भैया। पीस देतै। नहि पीसबै। ना, ना, ना। एते बात भेला पर पीस देबै। फूलै छै कथी लए सनगो? एलै नहि, ना, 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 के फूल, के के फूलै छै? ले जो पीस दे। मिल रखने छै तऽ कुटने देबी। काल्हि आबि जाओ लए दियौ। जो काल्हि आबियै, लाइन गेल छै। चलू भौजी, अहाँके अहाँके पीस दै छियै। तहन बाप रे बाप 2-4 लाख पर झापर दए देलकै तऽ। तोहूँ चीज कम गर्मी छै गादा हरदम जा भौजी, अहाँके नहि देने रहियै तखनी। नहि देने रही न तऽ तू तोरा सठा दी। सठे आठ दिन नशामे रहती हम तऽ। से बात तऽ सही है। भाग भेलै की? नहि बुझै छी राम खेलन केहन लोग छै से नहि बुझै। हम बुझै छियै ने, हम ओ सब लीला देखलियै तब तऽ हम बमकलियै। लवकी के की कहै छै भौजी भौजी गप करै छै। हैं? ओकर गप के ने बुझै छै। कहलकै जे लेबै से देबै, मिल में से कुटे ला लेबै तऽ कुटे ला। तीन हालत में बटम दाबै छी। देखी मिल में अखनी लाइन एली तऽ छोड़ि दे ने अपन काम जे छै ने। पहिले भैया हम अरे दुनिया किछो कर तू अपन काम क्या ले। घर में तऽ सीधा नहि छै। आब यहाँ साथी लाइन एल अखन लाइन एल छै, हम जाइ छियै कोयला गाड़ी में नहि हेतै तऽ फेर मारि करबी एक तू। फेर लाइन कटि गेलै, ई सब पीसा कूटा जेतै। वएह। बैठू भौजी, ले हलार में देलियै लाइन चलि। लाइने आइ दिमाग खराब केलक। पठा दे ने साँझ में ओकरो लग। नहि बैठे जेतै, आब पिसाइए के जेतै ओकरा अंगना में। अरे नहि तोहूँ छै। बैठ। बिहान हमहूँ कहै छियै, हम मोटा के पिसाइए बैठल लिअ छियै, तब अपन जे ले। अथी लाइन एतै ने पिसा तब- लिया पीस दिए बोरे। आब ओ नहि बैठ ने रे। अरे मोटा ले जाइ छियै अपन। मोटा हम राखि देने छियौ साइड में, ओ नहि बैठ ने। आ बदला भए तऽ नाम ताम लिखऽ दए ने। तोरी भला में हम लिख दै छियौ ओ नहि। तोरा नहि हेतौ लिखल बोलो सर, बदला बदली भए जेतै। जखनी हेतै लाइन तखनी आब हम जेबै मिल में सँ। नहि तऽ घर में गारि सुनबै मंगनी में, घरो वाली मंगनी में झाग लगबा वाला फौजी वाला टोली वाला करे जे की करे गेल रही मिल पर। नहि एली कुटा के। ओहि घर में कथी लए भीड़ केना छी रे? तऽ जोन ओने तू ताबे बैठिया, हमरो आरके गप सप करै छियै, कोनो पीस देबो तोर, जो ने तू। जो ने। भौजी हे, आइ 10 बजे में यौ ने रातिमे कनि गप सप छै। हाँ तऽ यहाँके कोन छै, यहाँके के कहै वाला यऽ? ना अहाँके कोइ नहि कुछो कहत, अहाँके के की कहत, अहाँ तऽ राजा छियै तऽ। भौजी एकटा बात ये भैया, उ फोन तोन करैया? करते ने भैया। केना समाचार? हौसै छियै ठीके लागै छै, हमहूँ हौसै छियै। बड़ी तर सब पूछै छी र। आइ तऽ बैठल छी लाइन। अरे तऽ तू अपना अंगना तोरा अंगना जेतौ तब पुछबी गे, हमरा अंगना घर में आबि के तू पुछबी रे भैया केना छौ भौजी? लाइन आते ने तऽ कुटिया के अपन जेबै तब गपो न करबै, तू अपन जान ओना ठीक करऽ ने मिल तिल के। लाइन एतै ताबे तक तू गप करबी? हाँ, तब बैठ हम कथी बाबाजी झोरा दए दे मुंडा ला चटैल जाइ छै टोल। तू तऽ मिल वाला छ। मिल वाला छै तऽ हम मोटा से गप करबा। ओना जाके कुछो कुछो कूट पीच करऽ ने। कथी कुटबै पीसबै? निकल चका निकल चका। घर से निकल, निकल ना रे, उठ ना। ओए, केना उठबै तऽ लाइन एतै, लाइन एतै। बड़ी सटिया गेलै मोटर, उठ ना रे। भौजी समाचार पूछै छी। ऐ समाचार हम कहै छियौ, उठ ना तू। तोरा तू केना कहू? ऐ तेरी न, हम हमरा से बेसी कहतौ उ, उठ ना। हे, उठ ना। यौ, छोड़ देबो, छोड़ की? बड़ा थेथर छै। भौजी कहै छै छोड़ दे, तू बलो से बेकार में लगल छै हमरा, और तू चलि न जो ना। दियौ, छोड़ दियौ। बलो से आ अथी कहै छै भौजी। ओना नहि एहन ताकी छोड़- छसरा गैंकी से पाला पड़ल बाबू, तऽ मिले वाला के बुझियौ श्राद्ध करै छै। हम की करबै, देखियौ काटि रहल छै सोझे, आब कोना की छै आ नहि छै। रौ तैं नहि जेबही तू बारे? नहि जेबही? अरे भौजी से ले, गप हम खोला बान्हने आबै छियौ खेत में से, तब आइ मिल में रहिया कुदा तुदा ने ढुकै। से तोरा जानी अपन। है तऽ मिलो में रहबी तू तऽ देखभाल नहि करबी, कोन सूर में रहबी तू? आ ना गप में लागि जेबै तब। हम जाइ छी। नहि रुकू ने भौजी, एकटा कुटा एक दुनू घर जेबै। चलू चलू हे, चल चलू यहाँ ओहि दिना चलि जा। अरे भौजी। वएह तऽ एहिठिना बैठलै नहि तऽ मोटा बदला भए जायत भौजी। बात तऽ सुनू ने, छोड़ि दियौ हमहूँ चलि जेबै तऽ कुटि कऽ राखि दियौ भौजी बुझलियै। हे चलू ओहि दिना हम खोड़ा बान्हबै, ओहि दिना यहाँ चलि जा। हे हमहूँ जाइ छियै। है ओहिना बैठ ना, खुदा ढुक देख। काल्हि खेना कूट के राखि दिअ हम बल्कि तो जो ना तो ही जो ना रे हमर टा अथी खोला काल्हि हो बान्हबै या भौजी ताबे बैठू। चल ले छोड़ दे तब रहबै तक लाइन नहि हेतै तबे के नहि हेतै तब कुटाइए के नहि हेतै हेतै ना। तब बैठ ना रे कुटाइए जलन जेतो तऽ हमरा शोर करिया ओतऽ रहबो। कतऽ? ओतऽ फुलबाड़ि लग। तो जाइ छी से? हँ जाइ चलू का। छोड़ दे काल्हि खेना कूट के राखि देबै हमहूँ चलि जेबै चलि जेबै भोरे जेबै नहि हेतै तऽ। रौ दिमाग तो हमर खराब कथी लए करै छी? कथी करबै लाइन कखनी एतै नहि तू जाना तोहर घर है कता छौ दियाना माथा कतऽ जाइ छी? ओ पकड़ि लेतै जते कनि ओ गाछी तकली पीछा लगे केना। तोरो खेत छौ एक कता रे? हैया देखी खेत नहि छै ओ तक खोड़ा खाड़ा काटने छै पानि छिटने छै। तो जो ना रौदी खेल के खोड़ा में पानि बोझ छै तो जो ना तोही बान्हि के या ना हम काल्हि जेबै या बोली। अब लाइन साना चलि जेतै आब कनि काल कुटाइए के नहि हेतै तऽ चलि जेतै लाइन। हो लाइन अते अते कला तऽ लाइन नहि काटतै आब चलि जेतै शायद चलि जेतै भैया लाइन चलि जेतै यार। जो ना ओने रह ना रे जो ना तू कथी ले जनरेटर हमर पीछा तू केना छी? आ ओ लाइन में लागि जाइ छै नहि हेतै तऽ पछुआ जाइ छै भैया नहि जब हो जेतै तऽ कुटाइए की जाइ तऽ कतौ भाग नहि रहतै मिल वाला। कुटाइए के जेबै भौजी के ठीके छै नहि कोनो बात भौजी। अरे गजार तजार सुखि जेतौ रे। सुखा तऽ नहि कुटा लेबै चलि जेतै की हेतै तऽ। तू नहि एना जाइ छी रे नहि ओना जाइ छी तू तऽ परेशान कए के हमरा राखि यार देलही। लाइन खातिर नहि देखै छ कखनो आबै छै कखनो जाइ छै। जेबै भौजी घर यहाँ चलू ने देखै छियै ने ताब रहै छै मिल पर। रे रह ताब हम बबुआ। कहै छी कुटाइए के चलब। हँ यहाँ आबै छै दुनू गोटे के कुटा देबो चलि जायत संगे। जेबै फेर जेबै की? हँ या तो तुरंत चलू हमहूँ संगे नहि हेतै तऽ जेबै तऽ की करबै तऽ कुट के राखि दे भैया ई काल्हि हेतै तऽ नहि तऽ भोरे जेबऽ तऽ अपन। रौ तोरा हमर कथी लए कपार के खाइ छी गुदी कथी लए? कहाँ नहि खाइ छियै। अजय सुन पहिले। मिलवला की कहै छै अहाँ तऽ तब की कहै बुझलियै हमर साँझ पीस के राखि दे पीस के राखि देबै ने हम साँझमे लए जायब बुझलियै। 10 बजे हेतै ओकरा तब की करबै ओकरा? एकरा पहिले पीस दै छियै चलि जेतै 10 बजे में यहाँ घड़ी टेंशन। हेतै जाइ छी। कथी भेलै? कनि है कनि सेंट तेंट मारि दे। हेतै भौजी जाइ छियै? चल चल ना यहाँ ना तऽ लाइन एतै तोरे पीस देबो पहिले। भैया लाइन एलै भौजी ना। अरे यहाँ ना उ नहि लेतै अखनी चल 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 दे आ अले मटा ले दे नु अरे दा छोड़ दे भैया के राखि तब काल्हि एक पीसे राखि दे। ए दही ना मारबो मुँह तोड़िए देबो काल्हि पीसबै। भोरे काल्हि जेबै भोरे बोलिए ना बोला ना भैया उ पिसा लेबै चलि जाइत रहबै। बड़ी हरामी तू हेबी रे। 10 बजे राति में नहि हेतै तऽ चलि जेबै कथी? राति के मिल नहि चलै छै ओते ओवर टाइम नहि कमबै छियै हम चल निकल नहि पीसबी तऽ। ए 10 बजे राति भरि दिना खटबे करबै मिलमे भरि राति मिलेमे खटबै हमरा बाप बेटी नहि छै धिया पुता नहि छै। तऽ रातिमे हमहूँ चलि जेबै 10 बजे राति में लेबही तू ओहिठा की है? ए तऽ ओ दिमाग छौ कि भूसा भरल छौ एहिमे? सब ठीक छै मतलब खुदी खात खात खुदिया गेली हँ। भाई भैया नहि तहन ओ जो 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 नहि पीसेबी तऽ परसू आबिये जो। भौजी के कहला तू जैसे मतलब 10 बजे राति के कुटि देबै हम हमरा 12 बजे 13 बजे राति के हमहूँ 10 बजे राति के कुटा लेबै चलि जेबै। अरे लाइन छै तोरा कहै छौ मिल मत हार तऽ तू कथी ले एना करै छी? छोड़ि दे ना कामो करै छै आब 10 बजे राति के कहते हेतै तऽ जेबै आब कुटा लेबै आब संग मे भजियो चल रहतै। दै ने मिल मे दै ने कुटि दै। छोड़ दे भैया 10 बजे राति के कुटे। चल ना चल ना भैया 10 बजे राति के कुटेबै आबै। जो जेबो कर जेबो कर हाँ, खाली कर। हे भगवान तोरा देख देख एहन एहन छोड़ा सब भए जेतै छोड़ा भरि सक जासूसी हमर करै छै। बाप रे सब बनल काम के बिगाड़ि के राखि देल। नहि ठीक 10 बजे आबै क्या दिन से परेशान छियै क्या दिन से मेहनत करै छियै। 10 बजे आबै की हेतै? हे गधा के जूझ हेतै हेतै की रे? भैया तामस नहि चढ़ा हमरा 10 बजे एबै तऽ की हेतै? 10 बैठ बजे आब हम कहै छियै। कथी कहै छी तू? जे जे स्कूल के तू मास्टर छ हँ ओहि स्कूल के तऽ प्रिंसिपल छी हम कथी कहै छै प्रिंसिपल। अरे तोरा तऽ बजे के लुरि छेबे ने सब चीज छै। जे स्कूल के हम विद्यार्थी छियै तकर हेड मास्टर से कहबी तब हाँ हेतौ। तो वएह चल निकल अरे सुन ने भैया निकल बुझि गेलियौ ओना मास्टरी करिया तू। हम एहि विभाग के मास्टर हम छी। कोई विभाग? एहि विभाग ओहि विभाग के हेडे मास्टर हम भेलियै। तू जो अपने से पीस लिअ बा गोर लगै छौ तोरा। 10 बजे राति के पीसे भैया। प्रणाम करै छियौ छोट छी हमरा से गोर लगै छौ। नहि भैया प्रणाम कथी करबऽ? तू अपन मेटा लए ले तोरा पीस दै छौ तोरा से पैसो नहि लेबै लेकिन तू बाबू मिल खाली क्या चलबऽ ने भैया बुझि गेलियै तोरा बहुत दिमाग छौ बौआ। पाता पात चलबै हम भैया। बड़ तोरा बड़ दिमाग छौ, जो गोर लगै छौ चाह पीसा ले तोरा से पैसा नहि लेबौ तोरा से आइ से हम कहि दै छियौ 1 साल के पैसा नहि लेबौ। हेड मास्टर छी हम ओहि यो, यो। ओहि विभाग चल चल बौआ चल ले मारि ले मारि ले मारि बाबू टेढ़ भए गेल। ले ले चल चल छोड़ि दे ने 10 बजे राति के कुटेबै। चल न रे कथी ले मन तऽ कहियो कपार के उखाड़ के फेंक कथी दी वाला ईटा। कपार में अथी सत्या के तू राखि देली रे सत्या के राखि देली आटा जब पड़े छै ने तै पर काटे था उ आटा काटे छै तोहर बात काटे छै हमर बात हाँ हम की कहै छ तऽ तू की ने कहै छै से बढ़िया तऽ गोली मारि दै छै लोग ठामे रहि जाइ छै ओहू से बेसी तू करै छी हाँ हमर बाप अथी करके यार तोहर बाप काटे छै माँ हाँ। रे निकल न रे नहीं हो निकल। भैया देखे तऽ 10 बजे रात के हम कुटा के देबै तो बुझै छै ने हम तू खो कुड़ियाबा ने केस तू छोड़ा नहीं हमरा जान छोड़ छोड़ दे आइ मिले न चलेबै हम आइ मिल नहीं चलेबै आइ मिल में ढठी लगा दे जाम के। ले यार तऽ भने चलि जाइ छी ले।